सँ नोत खाय लए विदा भए गेलहुँ। हँ, आओर लिअ चारिटा। ऐसन भेल एकटा दू आम लेब तऽ लए लिअ, पाँचटा लए लिअ। आम लिअ सोनगर यौ। एकटा से की हेतै? जै हेतै तैं कनि आओर एगो लिअ। हँ, एगो हिनका। कतेक आँत छै एकरा? एकटा आम दिए। 8 गो खेलियै, 8 गो गिन कऽ। शंकर भाईजी 28 गो आम खेलखिन, हम गिनै छलियै 28 गो। 8 10टा तऽ हमहूँ खेलहुँ। हँ, टी20 मैच के टाइमिंग 10 बजे स्टार्ट भेलै, 2 बजे तक चलतै। कहू। हम सब गोटे के नमस्कार, सब गोटे के स्वागत अछि एगो और नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ नहा सोना कऽ भए गेलहुँ तैयार, आब चलबै अपन स्कूल। भोर देखै छियै आयल रही नौआ तऽ दाढ़ी केश बना लेलहुँ। ओना फुर्सते नहि होइ छलै बनबैके, कहलियै एखन आयल छै तऽ बनाइए ली। भाभी श्री नाश्ताके व्यवस्था कए देलकै हँ, कनिए नाश्ता कए लिअ तखन चली। लफड़ा खतम कए देलियै जे आनऽ पड़तौ तऽ ओहिसँ बढ़िआँ खेनाइए चलू। माता राम लाओ परोठा आ भुजिया। आओर छै किछु व्यवस्था? ये चलि देलियै हँ आब ड्यूटी पर। हल्का नाश्ता भेलै आ चलि देलियै। पापा आइ दुकान बढ़ेने छथि, कतहु गेल हेता। लाइए हेमंत चा, जल्दी कीजिए। भरि दिन अहाँ दुकान छोड़ि कऽ बोआल फिरै छियै, केना हैत भोरे भोर? जी हमरा से पहिले अहीं लेकिन चलि अबै छै बड़ा रहै से ने, हमरा लेट भए जाइ छै। गुड्डू भाई सवेरे चलि अबै छथिन कहू बड़ा रहै से। बात है तते छोट मोट काज सब रहल भोरे भोर करै लए, कहैत कहैत लेट भइए जाइ छै। पहुँच गेलहुँ आब दुकान पर, आब दुकान खोली आ देखिए केहन रहै छै ओजुका दिनचर्या। लाइट जरिते रहि गेलै रातिमे बुझाइए। हँ, खीर तऽ नाश्ता तऽ कए कऽ आयले रहौँ, तैयो खीर बनेने तऽ यऽ बड़ा टेस्टी, लेकिन समस्या यऽ जे आब एक बेर नाश्तो कए लेलहुँ, खीरो खा लै छी आ फेर नोतो छै तऽ केना हेतै, सएह दिक्कत यऽ। टेम्पूसँ नोत खाय लए विदा भए गेलहुँ। हँ, ओ भी लटकि कऽ, लटकि कऽ पाछूमे। पिंटू भाईजी यौ, टेम्पूसँ नोत खाय लए जाइ छियै? नोत खायके नाम पर देबै, कतहु चलि देबै, कोन कहै छी क्यों पिंटू शंकर भाईजी? हँ, अभी चलू टेम्पू आराम से। छैहे, पैदलो लोग जाइ छै, हम तऽ टेम्पू से जाइ छी लटकि कऽ। आ नोतमे सुनै छियै व्यवस्था बड़ा टाइट छै, आम खीर पूरी गर्दा उड़ेनाइ छै। कतहु जे नोत खाय लए गेलहुँ तऽ ई आदमी जे छै से पाछू नहि छोड़ै छै, सब ठाम लगले रहै छै। नहि शंकर भाईजी? बजियौ किछो एहिपर। हँ, कतहु जगह नहि छोड़ै छै, सब ठाम इएह भेटत। परमानेंट नहि कहलहुँ जे परमानेंट छथिन ई। आब कथी अगिला आइटम उठाउ? हैया देखिए ने। दही बहुत बेसी भए गेलै। हँ, तऽ हिनका शंकर भाईजी अहाँ लियौ ने आओर दही यौ, एतबी से की हैया है? नहि छियै, कनि एखन रुकू ने, एखन कनि काल बाद बनायब। लिअ चारिटा। ऐसन भेल एकटा अच्छा, दू से एखन बैसले छी बुआ। लिअ लिअ लिअ। हम खाइत के नहि लऽ जाइ छी। चारिटा लए लिअ यौ। हिनका दियौ ने पहिले, श्रवण भैयामे नहि दियौ, इम्हर दियौ, शंकर भाईजीमे दियौ। अपने से गाड़ि देबै नहि गाड़ी। हिनका हिनकामे गाड़ि दियौ, हिनकामे लिअ ने आओर लिअ ने दूटा। हमरामे नहि यौ, हमरामे इहो तऽ भारी यऽ। हुनकामे गाड़ू, हमरो हिस्सा हुनकेमे गाड़ि दियौ। आरामसँ दियौ शंकर भाईजी। हँ, आम लेब तऽ लए लिअ, पाँचटा लए लिअ। हँ बौआ, देख लही। आम लिअ सोनगर। देखै छियै 8 गो 9 गो घीच देलियै, एखन कतेक लेबै कोनो ता छै। आ इम्हर देखबियौ बाबा सबके, श्रवण भैया सबके देखबियौ। श्रवण भैया छिलका खाइ छलथि। हँ, खाना खेने छलखिन श्रवण भैया। घुलल वाला देख कऽ दियौ, घुलल वाला एगो लिअ ने यौ। हे, घुलल वाला लिअ। आ इम्हर दियौ, शंकर भाईजी में दियौ ने। हम जे कहै छी से करू अहाँ। अहाँ शंकर भाईजी में दियौ। तू एगो नहीं। अहाँ शंकर भाईजी में दियौ घुलल वाला, हम नहि खायब। और लिअ, और लिअ शंकर भाईजी। हे, घीचू ना। सबटा आम हमही टा खेलहुँ हँ। अहाँ टा क्या खेबै? देखियौ आओर के तऽ केलक हँ? देखियौ तऽ। पाँचटा गिनल देखियौ। यऽ। आरो। एतऽ देखियौ, हम देखियौ कतेक रास घीच देलियै। देखी ने। यौ, एकटा से की हेतै? जै हेतै तैं कनि आओर एगो लिअ। हँ, एगो हिनको मे दियौ ने, एगो लिअ ने यौ। एकटा दियौ ने एगो, बस एकटा, मात्र एकटा। अभी एकटा आम खेना भारी बुझना चाहिए शंकर भाजी। घिचू अहाँ जल्दी जल्दी, एकटा इहो घिचना यहीं का। इहो हमरे घिचा पड़ा। हाँ, आब देखै छियै पूरा आम हालत खराब भए देखै छियै गेल। ने अहाँ सब कतेक आँत छै एकरा, एकटा आम दिए 8 गो खेलियै, 8 गो गिन कऽ। सेहो कहै छियै अहींके खाय पड़त। तते खा लेलहुँ जे आब चलनाइ कठिन बुझाइए, आब एते दूर जायब केना से पड़लै लगै। शंकर भाईजी 28 गो आम खेलखिन, हम गिनै छलियै 28 गो, 8-10 टा तऽ हमहूँ खेलहुँ हँ, लेकिन शंकर भाईजी 28 गो आ श्रवण भैया 38 गो खाए नहि रहलै। भए जेतै यौ शंकर भाईजी। चलू अरुण भाई, चलू चलू चलू। हाँ हाँ, अरुण भाईके धन्यवाद देखै छियै, बैठ गेलखिन हँ। चलू चलू चलू। वाह, अहाँ तऽ एकदम पूरा मस्त टाइम पर आबि गेलियै, पैदल आब नहि जाय पड़ल। की भेलै? बाढ़ि आयत, बाढ़ि, बड़का बाढ़ि, देखैत न रहियौ एखन। खा कऽ आबि गेलहुँ आब दुकान पर। रास्तामे कनि बरसो पकड़ि लेने रहै, लेकिन टाइमसँ पहुँच गेलहुँ। तऽ छै आब कनि कमल हँ बरसा, देखियौ आ बरसा भेल तऽ बुझियौ लाइट नहि यऽ। दुकान पर ततेक गर्मी लगैए पूछो नहि, पंखा चलै नहि छै, लाइट नहि छै, एहि दुआरे बैसल छी। गर्मीसँ हालत खराब, ततेक आम खा लेलियै जे धुआँ उड़ल छै। 7:30 बाजि गेल आ एखन तक अङ्गना नहि गेलहुँ, से 3 बेर फोन आबि गेल घर पर से जे एखन तक नहि एलियै हँ। हिमांशु सब पढ़ै लए बैसल छै, कहलियै अबै छी। आइ भोरे जे एलियै दोकान पर, ओकर बाद गेलियै कहाँ अङ्गना, इम्हरे चलि गेलियै नोत खाइ लए, आ नोत खा कऽ फेर इम्हरे बैस गेलियै। तैँ घर पर से बेर बेर फोन अबै छै, माँ कहै छै भोरे गेली से एखन तक एलऽ हँ नहि अङ्गना दिस। कहलियै अबै छियौ, चिन्ता नहि कर, बस आब बढ़ाबै छी आ विदा भए गेलहुँ। एतेक आम खा लेलियै ने जे एखन तक पेट ढहलै हँ नहि, बुझाइए साँझोमे नहिए खायल हेतै। दही छै एखन तक ढूँढि ढेकार भए रहल छै। कनि मनि दही खेलियै, गर्दा उड़ा देलियै, दिनका एखन तक नहि 4 बेर दही लेबै इंसान से नहि भेलै। श्रवण भैयाके हम कहलियै दै लए, ओ श्रवण भैया नहि दए गेल, हमरेमे दए देलकै। नहि शंकर जी, 4 बेर श्रवण भैयामे दैतै ने तऽ नहि असर करितै, हमरामे दए देलकै। आब देखियौ एखन तक सुपारी खेलहुँ हँ, एखन तक नहि ढहल अहाँके ढहल। आम केने रहियै खाइत कालमे होश नहि रहैए, बादमे चिचियाइ छियै। 10-10 टा 15-15 टा। श्रवण भैयाके तऽ गर्दा उड़ि गेलै, कहलखिन जे एखने घर पर से खा के एलहुँ हँ। सही बात छै, तुरते खा के गेलै आ तुरते कहलकै जे हाथो नहि सुखायल हँ। आ ओ तऽ खेलखिन कते आम कर्जा छोड़ा देलखिन, खेलखिन कि अपना सबसे तैयो तैयो अपना सबसे बेसी लेलखिन। आम गेलहुँ हँ दुकान पर से, आब अङ्गना देखै छियै बड़का माँ जे छै, आ देखियौ आ भिंडीके भुजिया बना रहल यऽ। हमरा तऽ एखन तक नोतेके नहि टूटल हँ देह पर से, कनि मनि खा लेबै कि एक बगराके मासु घटतै नहि खेबै तऽ के। बड़का माँ कहावत छै ने जे एक दिन नहि खेतै तऽ एक बगराके मासु घटतै, मासु नहि घटबाक चाही। बना माँ जल्दी बना, कनिए खेबो, 2 गो रोटी बेसी। दुकान पर से एलहुँ हँ अङ्गना, पप्पाके कनि छोट मोट काज रहै कए कऽ अङ्गना एलहुँ। अङ्गनामे देखियौ कतेक व्यवस्था छै चलैत। एम्हर देखियौ ध्यानसँ, पहिले टीवी चलै छै आ टीवीके बाद इम्हर देखियौ, आयल देखियौ कोमल, बड़का माँ, माँ, सोनम, भौजी, 5 गोटा एक लाइनसँ देखै छै, कुर्सी पर कुर्सी लागल छै आ एक लाइनसँ बैस कऽ सिनेमा हॉलमे सिनेमा देख रहल यऽ। कोनो काज राज नहि छै, हे कोनो काज राज नहि अहाँ सबके। माता भोजन पानीके व्यवस्था करू, बंद कर टीवी। कनिए रोटी लाने, एगो रोटी खा दै छी। ये बड़का माँ की ई किदन कहाँ दिन देखैत रहै छी अहाँ। भोजन भेट गेल हँ, गरमा गरम रोटी आ भिंडीके भुजिया। कहै छै माता राम हेबा उठल हँ टीवी देखै छै, आओर नहि केओ उठल हँ, माँ उठल हँ तऽ बनबैया। ता कोरि सब छै। हम भोजन कए के एलहुँ दुकान पर, पप्पा तावा सवेर सकाल समेट देने छलखिन। देखियौ फ्रिज त्रिज सब लॉक कए कऽ रेडी छथिन। कनिए जे लेट भेलै आइ, लेकिन बड़ लेट भए गेलै, 10 बजेवला छै। देखियौ खेनाइ दए के एलियै से खेलक नहि, हम अङ्गनासँ विदा भेलियै कि इहो चलि आयल दौड़ल, जाकऽ खेबऽ से ने भुखले मरबऽ। शंकर भाजी देखियौ खाइ लए दए के आयल छियै अङ्गनामे, खाइ नहि अयबै। आदमी सब बेसी लेकिन ई सब बुझैए बेटिया। हम एलियै कखन, साँझमे जे एलियै आ गाड़ी स्टार्ट केलियै कि तुरंत चल अङ्गना। हे एकरा देखियौ, देखियौ पैरमे पैर मिलबै आ ले। 20 मैचके टाइमिंग 10 बजे स्टार्ट भेलै, 2 बजे तक चलतै। कहू, ई कोनो टाइमिंग भेलै? के देखतै एते रातिके मैच? 8 बजे कते नीक होइ छलै हँ। 10 बजे एखन शुरू भए रहल छै। निद्रासनमे के देखत? हँ, इंडिया बैटिंग करै छै तऽ अभिषेक शर्मा सब की केना करैए, कनी काल देख लेब, तहन जायब सुतै लए। सब काज सम्पन्न कए कऽ दुकान तुकान बढ़ा कऽ आबि गेलहुँ हँ आब निद्रासनमे। वीडियो आब हम एतहि खतम कए रहल छी, किएकि आब 1 घंटा एडिटो करबाक छै। तऽ अहाँ सबके अगर वीडियो नीक लागल हुए तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आओर हमरा फॉलो जरूर करू। बहुत बहुत धन्यवाद।